नमस्ते नमस्कार प्रणाम सम्पूर्ण हमर धीरज ब्लॉग्स 570 यूट्यूब चैनल देखनिहार सम्पूर्ण हमर दर्शक भगवान सबके सादर प्रणाम कए रहल छी। हम धीरज कुमार मंडल और तहिना अपने सब जे ई धीरज ब्लॉग 570 ई यूट्यूब चैनल जे देख रहल छी, अपने सबके ई माया प्यार स्नेह के कारण बदौलत और अपने जे छै से अपने सम्पूर्ण हमर दर्शक भगवान सब जेते एहि धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनलके जे माया प्यार स्नेह देलियै, जे सब्सक्राइबर हमर कम्प्लीट भए गेलै लेकिन वॉच टाइम कम्प्लीट नहि भेल छै, ताहि दुआरे अपने सब माया प्यार स्नेह दियौ। जे हमर वीडियो सब छै, वीडियो सबके देख दियौ, कमेंट करू, लाइक करू, शेयर करू और अपने सब अपन छोट भाई अपन बेटाके चैनलके अगाडि बढ़ाबू। आओर तहिना कहै छै, आओर तहिना हम जे छै से अहाँ सबके की कहब, बस इएह बात लए कऽ एलहुँ। आओर बहुते दिनके बाद लाइवमे लाइव नहि आयल रहियै तऽ कहलियै लाइवो चलि आबै छियै। जीना बस में नहीं, मरना बस में नहीं, जिंदगी है ये कैसी पहेली, मैं तड़पती यहाँ वो तड़पती वहाँ। तऽ सम्पूर्ण अपने हमर धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनलके दर्शक भगवान सबके welcome और स्वागत यऽ एहि धीरज ब्लॉग 570। और कौन चाहता है अपनों से दूर होना, लेकिन वक्त सबको मजबूर कर देते हैं। हमरा तुरिया के ये भौजी सबके भऽ गेल शादी, कहिया तकबै हमरा ले हमर दिल के शहजादी, जल्दीसँ अहाँ कोनो लग। हजुर नमस्ते। हजुर सर।